अरे जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हो हमारा तुम्हारा। अरे अगर न होता इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, ओ हमारा तुम्हारा। बाप रे बाप, अहाँ से मिल के हमरा जे है बड़ सुकून भेटै है, बड़ सुकून भेटै है का बुझली। किएकि जे आइ सबेर सकाल हमर बुढ़िया मरि गेलै, टीना बिदर फुलबरिया चलि गेलै, तहिया से हम जे बहु बिनी बहु बिना काय कटै छली का बुझली। लेकिन अहाँ हमरा किस्मतमे आ कऽ आ हमरा किस्मतके फेरसँ जगमगा देलियै बुझली। हम चाहै छी कि अहिना दुनू आदमीके बीचमे प्रेम रहै, बुझलहुँ। हाँ यौ, ई तऽ बात सहिए में अहाँ बोलै छियै। की कहू, हमरो मर्दावा से हमरा सुख नहि मिले है, समझलियै? हमर शौक सिंगार पूरा उ जरा देलक हमरा। ओहि ला ने हम अहाँ से मिले ला आबै छी, अहाँ से प्यार करै छी। तेँ दुआरे हमरा धऽ कऽ रहबै तऽ अहाँके सोना चानी गहना जेवर, दूधके उठौना, फूलके बिछौना, सब अहाँके जे हम देब बुझली। लेकिन हमरा संगे अहाँ हाँ हाँ ही ही जे करबै तब ने हमरा दिल लागल रहतै, यहाँ से मन लागल रहतै हमरा। ई तऽ बात सहिए में बोलै छियै है। अरे वो मर्दाबा कौन काम के जे बहू के सुख नहीं देता है, आय बहू को प्यार नहीं देता है, ओहन मर्दाबा के तऽ चूल्ही में मुड़ी घुसिया दियो। आय हमरा सन के से अहाँके चाही जे लाइफ टाइम तक अहाँके जे है अथी देत, बुझलियै? हाँ, लाइफ टाइम तक। तेँ दुआरे ओकरा छोड़ू, घने एकान्तीमे चलि एली के बतिया ले हमरा से। गाँव घरमे जे बतियतियै लोक सब की कहतै जे मंगला बहू से बुढ़वा की फुसुर फुसुर बतिया रहलै हन। हाँ, आँय? ई तऽ बात कहै छियै। तेँ दुआरे कोइ चलू, देख नहि है, चलू ने। चलू काते में बैठा। प्यार के बात जे है सुनसान जगह में होई है, बुझलहुँ? अगर कतौ दोसरा जगह करबै लोक देख लेतै, प्रचार भऽ जेतै, वीडियो कऽ लेत, फेसबुक पर डालि देत, इंस्टाग्राम पर डालि देत, वायरल भऽ जाइ है, दुनू आदमीके पता लागि जेतै। ताहि दुआरे चलू झाड़ीमे बैठ कऽ बतिया दुनू आदमी की। हाँ, हरे हमरो ओहिठाम एते मांगे हरे रहै, हम देखा दै रामा हरे काका। कृष्णा। ओ कनिया। हाँ हाँ, कतऽ चलि देलखिन? ई कहाँ चलि देबै का? आँय, अपन जे जीवनके बारेमे जे है सोचि रहल छी, विचारि रहल छी जे आखिर बुढ़ारीमे करैके की है हमरा। काका, आब की सोचै के हिनकरा छै ना विचारै के हैं? केहन चिकन तऽ जे काज कर रहल छथिन से छेबे करन, तऽ आब कथी सोचथिन? केहन अरे चिकन काम? बुढ़िया ने चलि गेलै टिंगा बिदरि कऽ। आँय? आँय? बुढ़िया से जवान हैंडसम सुंदर नवयुवक एकदम से मंगला के बहू जे छै, आँय? अरे तऽ आब तोरी कोन बहिन। जीवन लए सोचथिन से कहथिन? बुझक बुझक, आइ ई बात एकरा केना पता लागि गेलै? कह, एहि मौगी केना पता लागि गेलै? पुछियौ, कहीं भरि गाँव कहि देतै तऽ हमरा तऽ भंडा फोड़ भऽ जेतै का। आइ काका, ई केना जनै छथिन का हमरा बारेमे? आइ अरे देखथिन, अगर गाँवमे जे बैंड पार्टी बजऽ लगै छै चाहे डीजे, तऽ सबके ने सुनाइ दै छै। आँय, किएकि एगो हमरे सुनाइ देतै कि हिनकरे सुनाइ देतै? भले अपना दूरा पर कीर्तन कराथिन आ चाहे डीजे बजाथिन चाहे नटुआ नचाथिन, लेकिन देखनाहार तऽ गाँवेके लोक रहै छै। सुनू। आँय? सुनू कन्या, यदि अहाँ सब बात देख लेने छियै तऽ ई कतौ नहि बजबै बात, बुझलियै? अरे नहि तऽ ई पूरा पुछथिन- गाँव में भंडा फोड़ भऽ जेतै। काका, ई पुछथिन ने जे गाँव में बचे के गेलन हन हिनकारा बारे में जानै ले आब। आँय? आँय? यानी पूरा गाँव भेल है हमरा बारे में। तब कथी, लेकिन टेंशन नहीं लेथिन, बड्ड नीक, बड़ बढ़िया, अहिना अपन एंजॉय करथिन। जिंदगी में राखल की छै? आँय? आ ओहिसे भी 1100 के जे महीना मिलै छनि से रुपैआ केकरा देथिन? ओहिना के मंगला बहू के रंग बिरंग के खियथिन पियथिन ओढ़ेथिन पेन्हथिन आ मस्ती में आ जिंदगी कनिया, बात कटथिन। ई छलै कि ठंडा लगै छल, कहीं जाड़ के मौसम है ना, हाँ, तऽ से तऽ ठंडा छेबे बड़ करै। लगै छल तऽ कहलियै जाड़ के जोगाड़ खोजि लै छी का। काका। बेचारी रजाई के काम करै है, उ रजाई के काका। काम करै है। लेकिन हमरा तऽ बुझाइ छनि जे मूड़ी झोपैत हथिन तऽ टंगरी उघार भऽ जाइत हेतनि आ टंगरी झोपैत हथिन तऽ मूड़ी उघार भऽ से जाइत तऽ हेतनि। मंगला के बहु बड़ ओछ होइया, हमरा बड़ ओछ होइया। हमरा तऽ पचहत्थी मौगी चाही, लेकिन भुटिया है तऽ की करू, उएहमे कथुरिया काटि कऽ रहि जाइ छी। सही बात। अरे जरूरत पर इंसानके छोटको कम्बल मिल जाइ छै तऽ कहुना लोक ठण्डी काटि लै छै। नहि काका, अरे मस्तीमे रहथिन, की लऽ कऽ एलखिन हन आ की लऽ कऽ जैथिन। वैसे भी बुढ़िया चलिए गेलनि छोड़ि कऽ, अकेला जिन्दगी छै। ओहि भुटियाके संगे एकदमसँ लगल रहथिन, लगल रहथिन, कोइ नहि किछु कहतनि। कनिया, ई सब बात नहि कतौ बजबै, बुझलियै? जा, जा, अंदरे जा, जा, राखब जा, बात जा, के अंदरे राखब। काका, हमरा किया कहै छथिन नहि बातिन? सौंसे गाँवके लोक जनै छै। हाँ। हम किया कहबनि? जाइ छी, हमरा अपने मारि कऽ दिअ। ठीक है, जाओ। बुझियौ, हम तऽ कहलियै कोइ नहि जनै है गाँव घरमे, आँय एतऽ कोइ घर कहै छै धी धी दमाद बेटा पुतोह गलत करै छै, बेटी गलत करै छै, एतऽ तऽ बूढ़ सूढ़ सेहो गलत करै छै। की हाल? ठीक छै, अपन बताउ। हँ, ठीके छी। कहली की समय चलि एलै से नहि जान। देखियौ, पहिनेके समय छलैए जे ककरो बेटी, ककरो पुतोह, ककरो बेटा आवारा कहै छी जे आवारा भऽ जाइ छलैए, बखरा भऽ जाइ छलैए। आँय, अखन देखै छी बुढ़बा सबके जे मनमे अबै छै सएह करऽ लगै छै, कहिनो नहि इज्जत प्रतिष्ठाके ख्याल करै कई छै। बुढ़बा के बारे में कहै छथिन? की कहू हम, बाप रे बाप, हम तऽ ई चुंगला चुंगलीमे रहऽ नहि जाइ छी, लेकिन गामा गाँव सबके तऽ पते छै, टोल पड़ोसके लोकके, गौआँके नहि कोनो पता छै जे ढोरबा बुढ़बाके दिया कहै छी, बुझली? जा, तऽ एहिमे कोन बुराइ छै दीदी? केहन नीक तऽ काम करै छै बुढ़बा। आँय, आ ई जे कहै छथिन एना ओना, तऽ बढ़िए नहि छै। अरे, बूढ़ भेलै तऽ दूर थोड़े गेलै? बुढ़बाके नहि मोन होइ छै? है, अहाँके तऽ आरो कहियो मति भ्रष्ट भेलै। ककरो दोसर से नी बुढ़बाके मंगलाके बह से कहियौ तऽ, आ मंगला केहन छी, ओकरा बह नहि सम्हारमे छी? आँ देखथिन दीदी, सबके बहू आ सबके सिया, सबके सब सम्हारेमे रहै छै, लेकिन कोनो ने कोनो ओहिके पीछे रीजन हेतै ने, तब तऽ मौगी फिसलि गेलै। आ हम तऽ कहै छियै, बेकार लए दोसरके टेंशन लै छथिन। अरे, खाइ छी अपना घरके अन्न पानि आ दुनिआँके टेंशन लऽ कऽ हम कहले छियै, जे होइ छै से नीके होइ छै। हम तऽ कहै छियै, बुढ़बा कऽ कऽ अपना घरे बैठा लू। है, कहै छै चचरी पर जाइके उमरमे अहाँ बुद्धि दै छियै लोकके, ज्ञान दै छियै जे कचरी खाइत फिरतै। ई बुढ़बाके मरऽके दिन अलै, कबरमे पैर लटकल छै, राम नाम जपितियै आ से देखियौ एहन कुकर्म पौतै की ओकर बेटी पुतोह आ कहै छी जे बेटा पुतोह सोचतै? आँय, झूठ जाथिन बेटा पुतोह। एगो बात कहू, बेटा पुतोहके बारेमे अहाँ कहै छियै तऽ आइ काल्हिके बेटो पुतोह कम नहि होइ छै। घर ठोकि लेलक आ बुढ़बा मुँहसँ ठण्डीमे ठिठुआइत रहौ, चाहे किकियाइत रहौ, चाहे मरैत रहौ, लेकिन बेटा पुतोह हिलै नहि छै, डोलै नहि अहाँके छै। कहऽके की मतलब कि ओ ढोरबा काका जे करै छथिन से बड नीक हँ, करै हम तऽ कहै छी छथिन? बड़ नीक करै छै, आर करो बुढ़बा बक। तब कथी? कहै छै नीक, कहै छै कोनो रास्ता भटक जाइ छै तऽ ओकरा रास्ता लोग बता दै छै। रास्ता आ ओ बता। बूढ़ आ बच्चा एके दिमाग के होइ छै, तऽ बुढ़बा के बैसा के कनि समझा देबै, बुझा देबै से तऽ नहि होइया, लेकिन उसकाबऽ मे आगाँ रहै छी। दीदी, हिनकरा एते हमरा फुर्सत नहि यऽ जे दोसराके घर सम्हारने फिरो आ दोसराके ठेकाना लगाने फिरो। अरे, हम तऽ कहै छी कि जे कोइ नदीमे हेलै तकरा ठेल दियौ और हेलो हेलो। आँय, ओते नहि हमरा फुर्सत यऽ जे अपना घरमे अहीं खा पी कऽ कहू, दोसराके समझेबै। अहीं कहू, अहाँके ससुर यदि एहन करै तऽ अहाँ, अहाँके घरवाला बर्दाश्त करतियै? हमर ससुर किया एहन करत ये? हँ? ताहि घड़ी तऽ हम मुँह पुता के काटि कऽ गाड़ि दितियै। हँ, तऽ दोसना पर जे कहै छै पिटाए लगै छै ढोल तऽ होइ छै आदमीके कानमे झर, बुझली? कानमे झर के ई किया लपेट लै छथिन हमरा ससुरके? देखियौ, गलत गलते होइ छै, से से अहाँ बुझ रखियौ। से बुझि रखियौ। बुझली? तऽ अहाँ जाउ समझाबू गे, हमरा पास ओते नहि छुट्टी समझेबै तऽ हम ककरो बुरा नहि ने सोच सकै छी। एक तऽ बुढ़बाके मति मारल छै, ढोरबा बुढ़बाके, जे बेटा छै, पुतोह छै, धी छै, बेटी छै सब, आ तऽ जाके ई गाँव घरमे एहन एहन खेला करै छै। ई मौगी केहन छलैया जे चढ़ाबही वाली छै, ककरो सुधार दी, बिगाड़ऽके काज नहि कर। आइए, कतऽ जाइ छियै? हम कहीं जाइ छी, अहाँ से ओहिसँ मतलब? आइए, हम अहाँके घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी, तऽ हम पूछब नहि कहाँ जाइ छियै, नहि जाइ छियै? अहाँ कहीं जाइ छी तऽ हम अहाँ से पूछै छियै? बुझी, ई कोन बात भेलै? अहाँ हमरो से पूछि सकै छी, हम अहाँ से पूछि सकै छियै। आँय, हमरा अहाँ से कुछो नहि पूछेके यऽ। से किया? बस वैसा है, हम कहीं जाइ छी, नहि जाइ छी, ओहिसँ अहाँके कोइ मतलब नहि यऽ। यानी हम नहि अहाँके पूछि सकै छी? नहि, नहि पूछि सकै छी। हम अहाँके पसन्द नहि छी? नहि, अहाँ हमरा पसन्द नहि छी। बुझी बुझी, ई कोन बात भेलै? तऽ जब नहि पसन्द छली तऽ हमरा से कैला बियाह शादी केली? हम आ ये ना कहली, हमरा जबरदस्ती करवा देलक तऽ हम की करू? जबरदस्ती करा देलक? एक तऽ हमरा अहाँके नहि पसन्द करैके चाही, हाइटके अहाँ छोट छी, तैयो हम अहाँसँ बियाह केली, अहाँसँ प्यार करै छी, मोहब्बत करै छी। सोचै छी जे कपारमे जे हमरा लिखा गेलै, जे बथा गेलै, हाइटके छोट है, भुट्टी है, तऽ की भऽ गेलै, आखिर है तऽ हमर बहू ने। गाँव घरके लोकसभ सब हमरा भड़केलक, कहलक कि मंगला केहन मौगीसँ बियाह कऽ लेलही, कनिकेटा हो, भुटिया हो। लेकिन हम कहलियै नहि, केहनो है तऽ हमर बहू कैला है। कैली नहि करती रह तऽ केलियो तऽ तू घरमे रहबही ने, हम तोहर से छौ, कहबही ने कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी। हम नहि रहब घरमे, हम अहाँ से कुछो नहि पूछब। किया नहि पूछबै? बस वैसा है हमर मन। ताहिके मतलब तोरा दोसर मर्दाबा संगे चक्कर चलि रहल हो? हाँ, हमरा चलैया। तऽ चले हो तऽ जोकरे से बियाह कऽ लिहे। हाँ, तऽ हम ओकरे से बियाह करब। तऽ हमरा घरमे कथी ला रहै छी, कथी ला हमरा घरमे रहै छी? आँय, बाप रे बा, एक नंबर के मौगी बेकहल भऽ गेल। भुटी तीन खोटी कोन मर्दबा से फसल छी गे? बात ना के कोन मर्दबा से छी फसल? हम ढोरबा से छी फसल। अरे तोरी के, ढोरबा बुढ़वा से छी फसल? हाँ, हम ढोरबा बुढ़वा से। बाप रे बा, गे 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 भोटिया, एते हट्ठा कट्ठा उल्लू पट्ठा के मर्दबा के छोड़ि कऽ आ तू बुढ़वा मर्दबा में की देखली जे बुढ़वा से तू बुढ़वा फँसि हमरा गेली? सुख दे, अहाँ हमरा सुख दै छी। एते सुंदर हो के हमरा ओ ऐसन सुख कुछ नहीं मिले जैसन मिले के चाही। कथी तोरा सुख नहि दै छौ गे? भोजन देबे कर छौ, सिंघार पेटार देबे कर छौ, कपड़ा लत्ता देबे कर छौ। सिंघारे पेटार आब हम से तोरा नहि हो कथी जाए, देबौ? भोजन कथी से देबौ नहि हम हो तोरा? जाए। आब कथी दियौ हम तोरा? आँय, उहे तऽ कहै छी, सिंघार पेटार से होय है, भोजन से होय है। हाँ, लड़की के भी एगो शौक रहे, अरमान रहे, उ सब पूरा करै छियै। कथी पूरा कर? धूप अगरबत्ती देखैयो तोरा दिन राति, तब ठीक रहतौ ने? हमरा अहाँ लग नहीं रहे के बस। बाप रे बाप, हाँ तऽ जो बुढ़बे से बियाह कऽ ली है। हाँ, तऽ आँय? हम बुढ़बे आ से बुढ़वा के करब। कनिको लाज शरम भेलै कि नहि? तू बेटी पुतोह दाखिल रहबिह, तोरा से केना ओ प्यार मोहब्बत करे हो आ केना तोरा तू ओकरा से फँसि गेलही? बुढ़वा हमरा पसंद है, बुढ़वा हमरा पसंद करे है। हाँ तऽ बढ़िआँ है, उड़हरि जे ओकरा लऽ कऽ उड़हरि जे, हम कुछो नहि छियौ। तोरा माय बापके हम फोन करै छियै, कहै छै जे एना बात, अहाँके बेटी बेकहल भऽ गेल, हमर बात नहि सुनै, हमरा कहलमे नहि रहैया। तऽ काल्हिके डेटमे जे कुछो हैत तऽ हमरा नहि कहब। हाँ, जाओ आ बोल सबसँ दियौ। पहिले तऽ ढोरबा बुढ़बाके छोड़बै नहि, खाली बुढ़बा हमरा भेटा जाय तकर बाद देखिए बुढ़बाके हम की करै छै नहि करै छै से नहि जानि। तू कुछो देख नहि लिहे। करबै, हाँ जाओ। हाँ, तू जो जे करे के। करबे बुढ़वा के कहन, अपने कहलक तऽ बड़ नीक आ दोसरा कहलक तऽ बड़ खराब। ये रुक रुक, सुनू। जा। कल एकटा बात अहाँ से पूछे के छलै। कोन बात? ढोरबा बुढ़ा के देखलियै हन? घरबा बुढ़वा के तऽ कुछ देर पहिले देखने रहियै, लेकिन अखन नहि देखलियै। एक बात बताउ अहाँ सब, ई बुढ़वा के कहे बूढ़ भेल बुढ़ारी आ की दूर भेल कुल्हारी। ई जे बुढ़वा हमरा बहू के फंसेने छै आ बहू हमरा देखने चाहै छै, जे नीक करै छै? आँय, बेटी पुतोह के उमर के लगतै, ओकरा पोती दाखिल लगतै, पुतोह दाखिल लगतै। दिक्कते कोन बात छै? आँय, बुढ़वा के कहै छियै जे बुढ़वा फंसै नहि यऽ हमरा बहू के, लेकिन अपना बहू के बारे मे सोचै छियै जे अहाँके बहू फंसै नहि यऽ बुढ़वा मुनसा के से। अरे कोई फंसे नहि, गलती तऽ दुनू के है ना। अरे हमर कनिया नया नवतार हूँ, नहि बुझै छै, ओकरा पास दिमाग नहि छै, तऽ हाइट के छोट छै, भुट्टी तीन खुट्टी छै। बुढ़वा तऽ छै कम से समझदार, तू तऽ समझैते ने हमरा बहू के। आँय? ओहो हो, अहाँके कहैके मतलब ई यऽ जे हमर बहू कुछो करो लेकिन दुनिया सम्हरि जाओ, एना नहि होइ छै। अगर हम केकरो दै लए जेबै तऽ कोइ लेबे टा करतै। अहाँके बहू दै लए जाइए तऽ बुढ़वा लै जाए। बुझियौ, एहिके मतलब अहाँ चबस्सी दै छियै? चबस्सी आँय? अहाँ ठीके। चसकाबै छियै? ठीके तऽ कहै छै, एहिमे कोन गड़बड़ सब कुछ बात? अपने ना तऽ बुझै छियै कि जा, अपना की 17 भेलै गो बौआ? छोरा मर्दावा से बतियाइत रहै छै के मतलब अपने ना तऽ बुझै छियै तऽ 17 गो छोरा मर्दावा से बतियाइत रहै छै से बुझै छियै, जा, जा, ताकि जा, दोसरो जा, के बहू ओनाहिते करे ने? आँय? नहि तऽ अहाँ नीके छी तैयो बहू जाइ, हम 17 गो मर्दवा से बतियाइ छी तऽ कोइ नहि जानै छै भरि गाँव में, लेकिन की अहाँ भेलै नीक छली बौआ? तऽ अहाँके बारे में किया अरे जानै की छै? दुनू कहै झगड़ा छी, करै छै। हमर बहू कादू ढोरबा बुढ़बा से छै फसल आ बहू के जे मारलियै पिटियै, कहलियै कि की बात है, तऽ कहै हम बुढ़बा से फसल छी। ये आँय? बौआ, जा एगो फसल बात रहतै तऽ कहू। कहतौ ने आ जे देखी फसल। चबस्सी देने, देखियौ ई कहै नीक कऽ रहल है, भने बढ़ रहल है, बढ़िया कऽ रहल है। आइए दा आँय? दीदी, अगर ई नहि दैत होतै कोनो चीज, जाहि मौगीके घरमे नहि मन भर कोनो सामान मिलै छै, पैसा मिलै छै, चीज मिलै छै, उहे मौगी ने बाहर जाइ छै। ना कनिया, बहुत औरत के सैं सब किछु देबो करै छै तऽ ओकर मन बढ़ल रहै छै। अरे सब बुझली? कुछ हम दै छियै, हाँ। भोजन दै छियै, सिंघार पेटार दै छियै, कपड़ा लत्ता हर चीज, आ साथ में रहबो करै छै, तऽ आब ओकरा तब कथी किया के जाइयो? दिक्कत है? तब आँय? किया जाइयो? जानै छी बौआ, ई बात ने गाँव मतलब गाँव में सबके मालूम यऽ। हाँ। बुझली? हमरा तऽ 3-4 दिन पहिने हमरा बुझल है, हमरा पता चलल। हम बुझ कहली कि अहाँ भेंट भेब तऽ हम अहाँके कहब ई बात। हम हिनका कहलियै ई कनिया के जे एना दिन छै एना रात छै। हमरा की कहै छथिन, करै छी तऽ करऽ दियौ ने। बुझियौ, अहाँके एहिके मतलब जानै चबस्सी दै लए एहने एना मौगी घर बिगाड़ि दै है। आँय? जे नहि महिला छै तऽ सिखल महिला बनि के रखू, महिला कऽ। ककरो समझैया बुझैया घर नहि उजाड़ियौ। तैयो आँय? बहु नहि सम्हरै छै जे घुसि सम्हरै जाइ छै नहि। बुढ़वा दिस। आँय? अरे हम तऽ उजारे तऽ साँझ नीक जकाँ बुद्धि घुमै छी, ककरो तैयो दिअ नहि के चाहिए ना, तऽ अहाँके कहितियै उहे जे ना। बंगला बौआ एहन दिन छै एहन रात छै, कनिया के समझा ली। अहाँ समझेबै ना तऽ भऽ सकैए अहाँके कहीं घूस देत। हमरा हाय, की एहिमे मिलत? घूस के कोन आँय, बात हमरा छै? की मिलत एहिके जे हम मतलब इहे भेलै कि अहाँके समझाबै? घर में कुछो हो, अहाँके बेटी पुतोह कुछो करतै, आ अहाँ अहाँ सब कुछो कहने करतै। रहबै ने तऽ अहूँके नीक बेजाय में लोक कहत, से कहऽ के हमरा नहि मतलब। आइ बुझि गेलियै, सबटा चबस्सी इहे देन होतै, ई हमरा बहू के बिगाड़ नहि होतै। लारि हम अभी। ए हमरा तोरा के खेलाड़ केना कहबा झगड़ा तऽ जेना करऽ से लगली? कह देबा। खेलाड़ तोरा कथी? पाउ छ जे जा छ ढोरबा बुढ़बा लग अहाँ घुसि जाइ। चबस्सी दै छियै, हमरा बहू के चस्के नहि छियै, बहसे नहि तोरा छियै। बहू के हम आँय? छोड़ो पर हाय, छोड़ो निदान चलि खोजब कि झगड़ा करब? निदान के हम बुढ़बा के खोजि रहल अपना छियै। बहू के नहि सम्हारतै बुढ़बा के दोसरा के खोजै नहि हाँ। सम्हार। ओ यारी पर बैसल खैनी लगबै छै, गीत गबै छै। हम टोकऽ ला केलियै ये, लेकिन नहि टोकलियै ये। बुझियौ। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ हम जाइ छियै ओनिहे देखै ला। अगर बुढ़बा स्पॉट पर पकड़ा गेलै ने, तकर बाद हम बुढ़बा के बाप रे देखाबै बाप। छियै की आ करै जाहि दिन बहू उठलै आ चलि गेलै कोनो मर्दबा के की लऽ जाने कऽ गेली देख के अरे गोरिया चांद के ई गोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के ई डोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नइखे केहू तू बेजोर बारू हो, तोहर जोर नइखे केहू तू बेजोर बारू हो। अहाँके पाकऽ हम जे हमर जिंदगी बुझियौ धनि धनि भऽ गेल बुझलहुँ। हमेशा अहीँके देखैत रहै छी, खाइत कलिया, सुतैत कलिया, बैठैत कलिया, बुझलियै? हँ, हमेशा अहीँके जे सपना देखैत रहै छी। ई सपना कहिया साकार होतै? जहिया दुनू आदमी बुझिया ने कि हो गेल, हम अपन घरवाला के बोल देलियै आँय कि हम अहाँ से बियाह करब। डिक्लेयर कहि देलियै? हँ। बुझियौ तऽ हम जे है नीक सन कोनो दिन देखा कऽ, बुझलियै, दुनू आदमी मंदिरमे जायब आ सेनुरदान अहाँके कऽ कऽ अपन बहू अहाँके बना लेबै। ओहि ला ने बोललियै कि हँ देखियौ अहाँ हमरा पसन्द छलियै, ओ नहि पसन्द छै, हम अपन बोल देलियै। बस देखियौ, सुविधा के चलते अहाँ कुछो कऽ सकै छियै ने, तऽ? एहि लए से के किया नहि छोड़े पड़ि जाय। आँय, ताहि दुआरे जे है अहाँके सुख हमरामे भेटैए। तऽ ओनाहितो हमरा जे बुढ़वा पिलसी महीने महीने 1100 सरकार दऽ रहलै हँ, ओ सभटा रुपैआ अहीँके देब उठा उठा कऽ, बुझलियै? हम अहाँके बहू छी तऽ हमरे ने देबै। हँ, आब अहाँके नया नया साड़ी, नाकमे के जे नथिया, ओहिके बाद कानके झुमका, गलाके जे है गला सेट, नेकलेस जकरा कहै है नेकलेस, ओ सब आनि देब हम। ये शौक सिंघार ला तऽ हम ओकरा लग से अहाँ लग भागि गेली। तब ने बुढ़वा पर सुख कऽ रहल छी। आँय, बज्जर खसबै से के कोरी जकरा फूटि पर जाय। कोरी के। हँ, भोग पोता साइ एते दिन तऽ मौगी हमरा सही कहबो बात, करै सही छै। बात। आँय, आइ साल आँखि से हम देखो लेलियै, एहिके मतलब सही में ई बुढ़वा से चक्कर चलि I love you कहियौ तऽ। I love you two. तोरा मुंह पर थू। I love you too, I love you too, I love you too. या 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 चला बात। कहीं के कहीं कहीं के खेला करा बुढ़वा। आँय, कहीं को तो लाज शरम होय है कि नहि? आँय, जे तू हमरा बहू के तू I love you कहै छ, अखन ई झाड़ी में मिले ला आबै छ, हँ बेसरमा बेला जा कहीं के। I love you कहबै नहि, आइ से थोड़े चल रहलै सिलसिला, 3 साल से चले दुनू आदमी के प्यार, 3 साल बाप रे से। बाप, 3 साल से? हाँ। तें दुआरे तऽ कहै छै कि मौगी हमरा किया नहि देखेला चाहैया, आँय? 3 महीना के धियो पुता पेट में है हमर वाला। बाप रे बाप, गे गे खेला करी, गे खेला री, आँय, कनिको लाज शरम होय कि नहि? आइ गे सालो नहि लगलो भुला गेला गे सता भतरी सनम, वादा हे गे वादा कसम सब भुला गेला गे सता भतरी सनम। एते सुन्दर से के छोड़ि के, जर जुआन के छोड़ि के एहि बुढ़वा में तऽ की देखली, की देखली बुढ़वा में, बुढ़बा की हमरा देखली? ओ सब सुख देलक जे अहाँ हमरा नहि देली। या बाप रे बाप। डिक्लेयर कर दियौ सब बात। तऽ बढ़िया हो, कहि दियौ। बढ़िया हो तऽ बुढ़बे संग उधरि जो, जो तऽ बुढ़बे संगे ने हाथ उधरे पकड़ जो, लागिए। हम तोरा नहीं रखबो, आइ के बाद तोहर हमर रिश्ता खत्म। हम तऽ अहाँ से रिश्ता पहिले खत्म कऽ देले छली। बुझी बुझी या, आ बात ठीक। बुझल ही? ठीक हो तऽ जो, ए लऽ जा एकरा, जतऽ मन ततऽ उधार के लऽ जा, हम बुझबै कि हम बहू के बनि गेलै, हम दोसर बहू कऽ लेब। जो ठीक है, जो तू चलू कऽ। ये, चल। जो। चल। बाप रे बाप, आँय, गाँव घरके लोक सब कहै छल तऽ हम कहै छलियै झूठे कहैया, आँय, बहुओके कहै छलै तऽ कहै छलै पित गोस्सा पर कहै, लेकिन आइ जब हम अपना आँखिसँ देखली तब ने हकीकत पता चलि गेल। खैर कोइ बात नहि, जकरा जेहे मर्जी छलै अपन केलकै, ओ अपना दुनिआँमे खुश रहतै। हमहूँ जाइ छी कोनो बढ़िआँ लड़की देखिके अपन शादी बियाह कऽ लेब, टेंशन फ्री भऽ जायब अपन।